कथी भेलौ आँय ओना केला नुका गेल पछाड़ी में कथी भेलौ बाज ने के मारल कुआ छोटू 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 तो हमरा मारलक ने तऽ हमहूँ छोटूके मारलियै तऽ ओकर मम्मी पछे पछा तो तोरा मारल कुआ तू मारलियो तो ओकर मतारी अभी उखी हारले कथी कहलते आब दे ओला तू कानै छै चुप आब दे अभी तऽ बैठी बैठ देखै छी के अभी हमरा बेटा के मारल हम देखै छी आइ कनिया देखियौ तऽ अहाँके बेटा हमरा बेटा के मारलक आँय अहाँके बेटा जे हमरा बेटा के मारलक से कखन मारलक अहाँके बेटा अहींके बेटा मारि के भागल ग हमर बेटा अहाँके बेटा से जीतत देखू में बुझाय उनटे अहाँके बेटा न गधिया के मारो मारलक हमरा बेटा के उनटे कान के पति अबै छियै हे हमरा बेटा के देह में नहि भिरू एक तो बेटा अहाँके मारबे केलक अहूँ हमरा बेटा के मारब अहाँ दौड़ले हमरा बेटा के मारे एलियै से नहि पूछै छियै हम अहाँके बेटा के मारे लए एलियै हाँ। हम अहाँके कहऽ लए एलियै अहाँ कहऽ नहि एलियै हमर बेटा हमरा कहलक उल्टे हमरा बेटा के मारि पीट के देखियौ तो नगद हिया के मारि दे मार रहे हैं कहाँ बेटा ये बुझाए बेटा के मार ले देख तो अभियो कौन है हमर बच्चा देखू तो झूठ के कहने अरे तू मार लिया कि हमर बेटा मारल कुआ उ झूठ फूस के बात नहीं करो जाओ अनी अहाँ बड़ा बजै छी की धनिक रहब अपना घर में आय आ ककरो गरीब बच्चा के हम मारि देबै कोन बात अहाँ केला बजै छी कथी हम नहि बाजै छी धनी गरीब के हम फरक अहाँके भऽ गेलै प्यार से कहे लगी कि हमरा बच्चा के मारलक तऽ अहाँ उल्टे हमरा पर चढ़ै छी ने प्यार से कहैली कथी कहू अहाँके हम हमर बेटा हमरा कहलक अहाँ मारती हमरा बेटा के हमर बेटा पकड़ा जायत रास्ता में तऽ पकड़ाइ तब ने मारती हाँ, जाओ अनी बात करै छी बात घर में करै छी गेली कि नहि गेली कथी ले जाबियै हमरा घर में आके हुनके हमरा उल्टे उल्टे हमरा बच्चा के बुला ले जाओ ले रहू घटू अनी कह दै छी हम हमरा बच्चा के दोसर के घर में के मार करैली कहाँ दुना कानी एकर बच्चा के मारलकै या हम एलियै का समझाबै जाओ लए अपना घर, जाओ। हे ये भर खाओ की भागा धोचिया खा देबो धोचिया बेट धोचिया भागा हमरा घर से हमरा बेटा के तोरे बेटा के तोरे बेटा के खा देबो हम ढहनिया के धरब सबके पूरा कुल खानदान सबके सात पुस्ता के खा देबो भर खाओ की तोरा भागा, जाओ, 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 कथी भेलैया देखियौ तो उनके हमरा बच्चा के मारि देलक आ उनके हमरा कते रंग बिरंग के गारि पढ़े अबै आँय? अहाँके घर वाली झूठ बजैया उनके हमरा दुहार पाइप के हमरा गारि पढ़त हे, आ, हम नहीं देखली अभी मारे हाथ हाथ गोर चलाबै आ उ छियै चलबिया तऽ छोड़ि देब तुम कथू नहीं कहू ए की भेले की भेले की की भेले भेलैया तोहर बेटा घरवाली देखो हमरा घरवाली के झगड़ा कर सब बेटा के मारबो उनके हमरा अंगना में आबि के झगड़ा करे छौ से नहीं देखत हैं ए, हमरा बेटा के मारलक तऽ कहै आलो ई ई ई झगड़ा करे वाली है आ ई सब झगड़ा करे वाली है कथी में मुंहे कान से बुझाइ छौ हमरा बेटा के खिहारी चल पीठ लागे हम तऽ हाथ में लकवा बेमारी धरा देखो देखो अभियो देखो गाड़ी पड़े छौ भागा धोचिया चुप ना चुप ना हैं बच्चा ही बात नहीं तो मुँह है देखियो तोरा छोड़ देबो हम हाँ चुप हाँ चुप हमरा अंगना से चल जाना तो ठीक नहीं होता हे, कथी ठीक ना होता घर वाली घर वाला ते है ना अपन औकात देख के जैसे जे आबऽ के चाही की आबऽ जाके चाही देखी जो दुनू प्राणी तेहने है अब काटे देखाबी है जाओ हाँ। अपना घर जा जा मार के जा जा करी छा कहल देखो त केना मार लगे हमरा बेटा के ए मारते नहीं हमरा के मारलक कैसे धनिक से त अपने घर में रहबे कि दोसर के देखाबे तू ए दोसर के कथी देखबै छियै दोसर के कथी देखबै छियै जा एसे देखाबी हां हां जाय छियो ओना नहीं बाजा कह दे छियो त हूं ओना उरी त खा खा के नहीं बाजू से कह दे छी हां चल। जा की हम नहीं छू अपने घर में आ सब जाओ नहीं बड़ पैसा के धार हाँ। देखाबे ए त पैसा है त ढाक नहीं देखा हां तोरा हमरो सबके पैसा है हैं पैसा बड़ पैसा वाला भऽ गेलै है चल कहै छै नहीं लगा एकरा सब वो जोरे पैसा काम लगा मिले मारना ताली उठाना छोड़ू ना चलू ना न लगाब ना मुंह हाँ छोड़ ना हम देखा दै छी से हाँ हम एकरा छोड़ दे बेच खाओ के बेचा के खा देबे साय के खा देबे धोथिया के भाग धोथिया की हम संभाल ला संभाल ला हाँ संभाल ले हमर जो जो तो अपन के संभाल हमरा बेटा के मार सोना सन बेटा के ओकरा हाथ में लकवा बीमारी टुनकी बीमारी धरा देबी धोथिया के चुप चुप हमरा अंगना में टूट हमरा घर पर तू कहलकै ओकरा एते औकात भऽ गेली औकात भऽ गेलै एखन तऽ फोन करबै पकड़ा देबै जैसे हमरा बेटा के मारस खिहार खिहार के चिन्हलक नहीं से ओकर बेटा दुलारुआ है हमर बेटा फेकल हवे कथी रहै छै ओकरा ओहनो ओहनो से मुँह लगबै तऽ तो घर पैस के आलो झगड़ा करो तो छोड़ देबे बेट खाओ की के हम साइये बेटा के खा देबे अरे हम चुप भऽ गेलै ए तोरा मारको तो मारक चाही मुँह पर ठीक चाही मार लिए हाँ मार दे भले मार दे चल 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 हमर बेटा पछाड़ी पर वाला बुझाइया के देखै छी बॉडी बिल्डर बनेने छियै हाँ खिया पिया के भी बनेने छै की वही ना भेलै ई भऽ गेलै ए कते देर लगबै छै केना जीव लबर लबर करे रहे माछ माछ होय रही तऽ स्थिर रहू ना रे आइ होली के दिन ही कनी सवेरे से जे देबै ना तऽ ठीक रहतै हम अहाँ उगतबै आगे उगततै 5 मिनट रुकू ना रो भऽ गेलै जल्दी करी लाओ ना। खा खो बेटा खो खो। ये सुनू तऽ एनिया एगो बात कहै छी तब हैं? हमरा की बात की बात? पहिले एगो धर ना। पहिले खाही लगलियै। ज्यादा कथी करिए? अब अहाँ जाके तऽ भरि दिन कहाँ रहब नहि रहब, अयबो करब नहि आयब। पहिले हमरा से होली खेलू, पहिले लोके से होली खेलबै। ए से बात। हाँ। अच्छा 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 ठीक है। भेले भेले कनिका हमहूँ लगा दै छी। केन के लगा देब? देखी मारे सर्दी भेल हबे। हाँ। फगुआ से पहिले सर्दी धऽ लेलक हमरा। सर्दी। ओते लगाबिए? हाँ। ग्यारह मरि जेबै। अरे रुकू ना। नहि कनिका कम लगाउ ना। ये दैया। चलू भऽ गेलै, आब शुरुआत भऽ गेलै। आँय? हाँ। आब जाय पड़ल ने। भरि मुँह पतलिए कि ना? हम पतली कि नो? लाउ। लग। आ, चलू। ए, आ, आ, होली है। लाबा। हाँ। चल। खा जाओ यार। खोया। ये नहीं आता, ये नहीं आना। देखी हमरा घरे मुर्गा बनले है, खस्सी बनले है, मछली बनले है, हैं? तोरा घरे कथी बनलो? कथी बनलो तोरा घरे? तोरा घरे तो एकेटा चीज बनलो है, मुर्गा। सस्ता है तेल लग के, वो महग रहती तो नहीं बनतो। कथी बनलो तोरा घरे? आलू सोयाबीन के तरकारी आ भात। आलू सोयाबीन के तरकारी। एना करू ना। कथी? कनी दू चारि गो पूरी लाउ। देने तो। लइयो मैं। कनी एमे भरि कऽ मांस लेने तो। कथी करबी ओते लऽ कऽ? जाइ छी भैया भौजी के देबै। एकरा घरे जेबी लऽ के? कैला? अरे आलू सोयाबीन के तरकारी केलकै और भात केलकै। तऽ हम कथी करियै? काल्हि जे दूरा पर चढ़ि के ओते गारि पड़लक, केकरा घरे हम माँ सब पूरी जबै दियै? हम नहि देबै। मानि अगाड़ी में जे है से आलू सोयाबीन के तरकारी आ भात खरीद दैए, हमरा मांस घटाय। तो अपना घर में किछो खरीदते से अहाँके कथी जाइए? नहीं, ई नीक बात नहीं है। सुनू ना, बुझऽ पड़ै छै, झै झगड़ा कतरो होइ छै, बुझलियै? लेकिन ई होली जे होइ छै ने, ई होली ई जे है से मिलन के पर्व है। एहिमे ईर्ष्या, दोष, भेदभाव सब त्यागि कऽ एकटा मिल कऽ सब आदमी हिल मिल के जैसे खेलक चाही, मनाबऽ के चाही कि ई झै झगड़ा सब बिसरि जाइके चाही। से बात अहाँ बुझी छी ना, सब लोग थोड़बे बुझी। आ ओहो बुझतै। 12 बरिस के झगड़ा खाइ छी लोक होलिये में फेर छा लेबलू। नहीं नहीं, हम सब ओहन लोक नहीं छी, बुझली? चलू जाओ, अहाँ लेने आउ, हम बढ़ै छियै। चल बुआ, चल चल बेटा, चल चल चल। हम केहन आदमी छियै, आइयो के दिन में बच्चा सबके खुशी न देवे सकै छियै। माँ तो कुछो खा ले, बच्चा है, भोरे से मांस मांस के नहीं, कथी करू? गरीब के लागे की होली आ की दिवाली, की मनती गरीब सब? कथी करू? हमरा अपना लागे टेंशन नहीं है, बच्चा के लागे। हमारा बेटा भोरे से एते करना के नहीं हो कि मांस मांस करे, हम कहाँ से ला कर दिए? महाजन लग गेल छली पैसा मांगे, नहीं देलकै पैसा। छौड़ा एमहर ओमहर करी, बुझलिए। भैया सबके घर में मीट मछली बनले, बच्चा जाए तो देखा लगे हुए थे तो हमरा कोई हमरा नहीं बर्दाश्त हुए कि हम कथी करू। हम सब तो कतू खा लेबे, ओकरा सब लग के कोनो बात नहीं, कोई जानबो नहीं कर। बच्चा है तो बच्चा तो बच्चे है, बूढ़ तो नहीं भऽ गेल है। अब कथी करिए हम कह। कतऽ गेलै छौड़ा? मुंडे गेलै कतौ घूमे धिया पुता सब। भैया ई खा। वाह बुझी हैं लऽ जाउ हम सब नहि खायब। केना नहीं खबै? लऽ जा। अकेला कहै छी नहीं खबै, ऐसन के दिन में नहीं खाए। अब जे भेलै ताहिके बात के छोड़ ना, हटाबऽ ना। नहीं खायब कने लगे। अब अहूँ अही गाँव में रहब, हमहूँ अही गाँव में रहब। अब 4 गो बर्तन रही तो हर बरेबे करिए। आ ऐसन के पबनी सन के दिन में नहीं, गरीब आदमी के कोनो वैल्यू नहीं बोला। गरीब आदमी के लागे कथी होली आ कथी दिवाली। एहन बात नहीं ना बाजऽ, सुन ना रे, हमरा घर में भेलै तऽ तोरे घर में भेलो, बुझला। आ ओ बात के ओहि दिन जे भेलै ने, ओहि बात के बिसरि जा। अगर तो सब नहीं खेबह ने तऽ हमरा सबके घोटतै। आँय है बिसरि जाउ दीदी, बुझलिए। घर में सब तकै छी तऽ अहाँ हमरा देखै छी आ हम अहाँके देखै छी। हम ओहि खायब आ अहाँ सब नहीं खायब तऽ हमरा सबके बौआ, मन लगतै। बैठ बैठ बैठ, चल चल सब आदमी यदि यदि अहाँ नहीं लऽ जायब, नहीं खायब तऽ आइ हमहूँ दुनू प्राणी नहीं खबै। चलू फेंक दै छी सब में। सब सब रहे जाके फेंक देबै। अगर अगर अहाँ सब जे नहीं मानबै ने, जाइ छी सब जते कयल देली सब फेंक देबै, नहीं खबै हमहूँ सब। नहीं नहीं, ओना नहीं करा। हमरा सबके लागे अहाँ सब होली नहीं खराब करू। नहीं नहीं, खाय पड़त सब तरह के। अच्छा। साल भर के दिन है रे, की भेलै नहीं भेलै अपना से तऽ की भेलै, हिल मिल के खायब सब कोइ, हिल ठीके मिल के छै। खेलब, हाँ। होली मनायब। ई चल। एकरे नाम नहीं होली। खो, चल खो, बेटा बेटा खो खो खो। थमो। खो बेटा, पहिने खो। पहिने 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 अबीर लगाबऽ तऽ। स्थिर से ओहिमे पड़तै, लाउ हम एनी धऽ लै छी, अहाँ हाँ, सबमे हाँ। पड़ा देबै। हे, ए बेटा, हाँ तो अपना दोस्त के लगा, तो अपना दोस्त के लगा। हाँ लो हम लगा दी, लाओ हम लगा दी। ला निकाल, तोरा कतबो नहीं करू तू बेटा। लगैयो ना, लगाओ ना। हाँ हाँ हाँ। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर रौनक दीप जलाबे। खटगर मिठगर आइए बोली सब साल हमरा जरा कूद कूद के अहाँ होली खेलै छियै, एम की कहै छी जब अपन भौजी जरा होली खेलबी बने। लो। सुनाबे, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। नहीं भेलै के तैया के धैके के आइयो हम खोल न सब होली। आँय, हो हुक्का लोली। अहूँ पड़ा। ए, भऽ गेलै, भऽ गेलै। हमरा पड़ा, हमरा पड़ा दे, हमरा पड़ा। भेलै, भेलै। आब भेलै। आब खेलै छी। एक बेर फेरो लगा। ए, भऽ गेलै। भेलै। भऽ गेलै, एहिमे पड़तै, एहिमे खाना में पड़तै, भऽ गेलै। हाँ, ले तू ले ले चल। हाँ, ले, चल चल सब गोरा बैठ। झालू जाओ बैठ के खाओ। हाँ, वीर पड़त है वीर। हाँ, धर। ले जाओ घर में, ले जाओ झाँप के धर। उधार उधार बौआ, आओ चल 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 घरे चल। जो खो के खा के ये खेलो जो। अब चल हम चल चल साथे चलिए चल। हाँ चल चल, चल, फिर से जाओ। हाँ हे अच्छा। सुन ए मिता, हाथ तेल के चले ई छोरा ई सब खते आइ जैसे रमन चमन करै छी आइ होलियो के दिन में छोड़ देबे। रमन चमन मतलब? मतलब कथी पीबै? ए त आइच के रछि दे। ये ओकरा तऽ ओतने रहै छै पीबै। अरे त आइयो सुनू के ने। दिन में नहीं पीते। हम आबै छी कनिका। कतऽ जाइ छी? ई जाइ छी भाइये सब जोरे जाइ छी, कतऽ जेबै? हे तऽ धऽ कऽ कहीं पड़ि नहि रहल। नहीं नहीं पड़ते, आ पड़ते तऽ दोसर जगह पड़ते। अपने घरे नहीं पड़ते तो जोरी लगा के घिसिया लेबी ऐसा। आइ छोड़बो नहीं करबै सुन ना, अहाँ बौआ के खियाउ, हम अबै छी। अरे अहूँ सब जे है से एकदम जे है से फैंटा तैंटा चीज लाइन आनि के दियौ ना, हटाउ ना। चलू ने हमरे घरे चलू। चल। चलू। दही आ गेल, मिलल बा शराब से, यहाँ नसबे में चूर नहीं भऽ जाबियौ। चलू हमरे घरे चलू।